आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। प्रदेश 2 के नाम की रहते, प्रदेश 2 के राजधानी कतऽ हेतै, ई बहुत प्रतीक्षा होइ छलै एहिके लेल कि कहिया एकर निष्कर्ष लगाओल जेतै। एकर प्रक्रिया शुरू भऽ चुकल छै। अखन बात करी तऽ विभिन्न दल सब अपन अपन हिसाबसँ प्रदेशके नाम आ राजधानी ई राखल जेबा कहि कऽ प्रस्ताव समेत दर्ता कऽ चुकल छै। विशेष कऽ कऽ बात करी तऽ मध्य प्रदेश, मिथिला, भोजपुरा नाम राखैके बात एलैए, ताहिके बाद जानकी प्रदेश नाम राखैके बात एलैए, तहिना मध्य मधेशके सेहो किछु सांसद सब एकर लॉबी कऽ रहल छै। वास्तवमे आब प्रदेशके नाम की होतै तऽ ई 4टा नाम विशेष कऽ कऽ आबि रहल छै, ताहिमे की भऽ सकै छै तऽ उपयुक्त, एहि विषयमे चर्चा कऽ रहल जा रहल छी। आ स्टूडियोमे 3 गोटे अतिथि लोकनिके बजौने छी। सबसँ पहिले हुनका सबके नाम कहऽ चाहै छी। रामचंद्र मंडल नेकपाके सांसद छथि, तहिना कऽ सरस्वती चौधरी नेपाली कांग्रेससँ, तहिना विक्की यादव राजपासँ। 3 गोटे अपने 3 गोटे स्वागत करै छी। जी धन्यवाद। रामचंद्र जी, अहाँ सब जानकी प्रदेश कहि कऽ नाम जुड़ौने छी प्रदेश नंबर 2 के। जानकी प्रदेश, एहि प्रदेश के नाम किया राखल जाय? अब देखल जाओ, जानकी प्रदेश पार्टी की व्यक्तिगत लाइन अभी हमरा बुझल नहीं अछि, लेकिन जे है से छै कि अपने के ओहि दिन हमहूँ चलि गेली, हमहूँ एबसेंट रही, ताहि दुआरे जानकी प्रदेश नामाकरण प्रस्ताव जे है से दर्ता कराबऽके काज केलकै। लेकिन ओ पार्टीके विचार जानकी प्रदेश छै से हमरा नहि बुझि पड़ैए। कोइ अहाँके दर्ता कराबऽके काज केलथि हँ कोनो निर्देशनमे। हमर जहाँ तक बात कही, चूँकि ओहो व्यक्तिगत विचार है, पार्टीके विचार अहाँके लाइन ओ नहि है, तेनाहिते अहाँके ई नामाकरणके सवाल पर यदि कही तऽ हमर की बुझाइ है कि एकर नाम जे है से मिथिला भोजपुरा मधेश रहबाक चाही। ई मिथिला भोजपुरा मधेश जे है से अखनके अन्तर्विरोधके व्यवस्थापन करैके काज करै छै, आ ओ अन्तर्विरोध व्यवस्थापन यदि भऽ जाइ छै तऽ ओकरे अहाँके पॉलिटिक्स करै छै। मतलब ई जानकी प्रदेश नाम राखल जाय जे प्रस्ताव एलै हँ, दर्तो भऽ चुकल छै, ओ पार्टी के आधिकारिक प्रस्ताव नहि छै से कहि रहल छी अहाँ? पार्टी के आधिकारिक प्रस्तावो नहि छै, और विचार राजनीति के हिसाब से यदि कही तऽ हमसब कम्युनिस्ट विचारक सब सामंतवाद के प्रतिनिधि पात्र के रूप में सीताजी छलाह, एहि दुआरे कि राजा जनक के बेटी रहथि हो। अच्छा, ओहि दिन जे दर्ता भेलै जे सुनू, हमरा कह देल जाओ। दोसर बात अहाँके ओ भगवान के नाम हुनकर गॉडेस जे अहाँके अध्यात्मवाद के भौतिकवादी सब ओहिनाहिते अहाँके विपरीत विचारधारा मानै छै, तऽ हमसब भौतिकवादी सब अध्यात्मवाद के स्वीकार कऽ कऽ अगाड़ी बढ़ब, ई विचारे राजनीतिमे कतुक न कतुक ओझरी है, तेना हमरा बुझि पड़ैए। रहि गेलै दोसर बात कि नामाकरणके सवाल पर जानकी एकटा व्यक्तित्वके नाम है, न ओकर ओहिसँ भाषा झलकि रहल है, न ओहिसँ संस्कृति झलकै छै, न ओहिसँ अहाँके समाजके रिफ्लेक्शन होइ छै। राजनीति तऽ की है, नाम जे है से राजनीतिसँ जुड़ल रहै छै, ओ भाषा अहाँके रिफ्लेक्ट करैत रहै छै, भूगोलके रिफ्लेक्ट करैत रहै छै, ओ संस्कृतिके रिफ्लेक्ट करै छै, तब ओ अहाँके राजनीति बनै छै। तऽ ओहिमे अपनेके जानकी प्रदेश यदि कही तऽ ओ कथूके रिफ्लेक्ट करैके काज नहि करै छै। लेकिन प्रस्ताव जे दर्ता भेलै तऽ ओ तऽ आधिकारिक है ने? प्रस्ताव अहाँके आधिकारिक अहाँके नेकपा पार्टी से दर्ता भेल एकेटा इहे प्रस्ताव छै। एकेटा प्रस्ताव दर्ता भेलै, चूँकि हम तब केना अपने कहि रहल छी कि आधिकारिक नहि छै से? ओहि दिन की भेलै कि हमहूँ जे है से हमरा बचियाके मन खराब भेलाके चलते हमरा अहाँके 4 गते जाय पड़ल रायपुर, आ रायपुरसँ आबैत अबैत काल्हि साँझमे हमसब अयबे कयली, जाहिके चलते 81 हमरा सबके जाय, हमरा व्यक्तिगत जाय पड़ल, जाहिके चलते जटिलता भऽ गेलैए। लेकिन यदि कही तऽ अपनेके ई पार्टीके राजनीतिक धारा जे है से अपनेके नहि छै। मतलब ई जे पार्टीके जे आधिकारिक लाइन जे एलै एकटा कि जानकी प्रदेश राखल जाय, अपने सहभागी नहि छलियै, अपने ओहि दिन उपस्थित नहि छलियै, ई अलग बात छै, लेकिन अधिकतर पार्टीके सांसद सब सब जाकऽ दर्ता करौलकै नेकपाके दिससँ कि जानकी प्रदेश राखल जाय, तऽ एहिमे अहाँ व्यक्तिगत रूपसँ कहल जाय तऽ अहाँ सहमत नहि छी से कहि सकै छी? नहि, सहमत नहि, ओहिमे अहाँके मतलब पार्टी के आधिकारिक धारणा नहि छै से केना कहि रहल छी? पार्टी के आधिकारिक धारणा एहि दुआरे नहि है चूँकि हम अयला के बाद ने बहुत सांसद साथी सब जोड़े इंटरेक्शन भेला के बाद में ओ सब जे है से अपने के कन्फ्यूज। ओहि दिन हमरा सबके दल के बैसार रहे एहि नामाकरण के सवाल पर, सब साथी सब अपन अपन बात रखलथि। ओहि बात रखाइके क्रममे अधिकांश साथी सबके नाम रहै मिथिला भोजपुरा ही नाम रहै अधिकांश साथीके। किछु साथी सबके जानकियो प्रदेशके नामाकरण रहै, लेकिन अहाँके अधिकांश साथीके मिथिला भोजपुरे अहाँके नामाकरण रहै, मिथिला भोजपुरा मधेश रहै, मिथिला भोजपुरा रहै, कतेके मिथिला भोजपुरा मधेश रहै। एहि हिसाबसँ विषय वस्तु आयल रहै। मतलब अपने ई कहऽ चाहै छी कि अधिकांश के सहमति विपरीत काज कयल गेलै किछु व्यक्ति से, से अहाँ कहै। हाँ हाँ जी जी स्पष्ट, एना एना बुझल जाय ने। जी जी स्पष्ट स्पष्ट। सरस्वती जी, अपने नेपाली कांग्रेस के नेत्री सांसद, मिथिला भोजपुरा प्रस्ताव भेल छै नेपाली कांग्रेससँ एहि प्रदेशके नाम रखल जाय, मिथिला भोजपुरा किया? धन्यवाद। मिथिला भोजपुरा अपने कहलियै ने किया, तऽ मिथिला भोजपुरा एहि लेल कि ई एतऽ मिथिला ई प्रदेश जे छै प्रदेश नंबर 2 से पूरा मिथिला आ भोजपुराके ई भौगोलिक जे अथी छै से जेनाकि 3टा जिला भऽ गेलै, बारा, परसा, रौतहट, भोजपुरा। एम्हर 5टा जिला भेलै सप्तरी, सिरहा, धनुषा, महोत्तरी आ सर्लाही। तऽ एहिमे से मैथिली कल्चर बेसी झलकै छै, ताहि दुआरे हमर सबके पार्टीके लाइन आ हमर व्यक्तिगत धारणा सेहो मिथिला भोजपुरा होबक चाही। ई आ ई एहि लेल कि किशोरी जीके जगह छै, जानकी जीके जगह छै, जे पहिले ई पूरा मिथिलाञ्चल कहि कऽ एहिके मानल गेल छलै। दशरथ राजाके राज जनक अथी राज जनकके, जनक जीके ई तऽ झापासँ लऽ कऽ परसा तकके कहल जाइ छलै मिथिला, एकटा मिथिलाके भूगोल छै ने से कहल जाइ छै। तऽ फेर एहिमे भोजपुरा कहि रहल छियै, फेर अगर एहन बात छै तऽ झापा मोरङ सुनसरी की छै ओकर परिभाषा दिअ पड़त ने। झापा सुनसरी तऽ चलि गेलै अथीमे प्रदेश एक में, प्रदेश एक में, तऽ ओ सब अपन की रखथिन से हुनकर सबके भेलै। आ हमर सबके 8टा प्रदेश जे छै अथी जिला, से हमर सबके 8 जिलामे 2 नंबर प्रदेश में मतलब काटे कूट के किया नहि होय, एहिमे मिथिला भोजपुरा के समुदाय के सहभागिता छै, बाहुल्यता छै, ताहि अनुसार अहाँ सबके प्रस्ताव रहलै कि मिथिला भोजपुरा राखल जाय। उचित तो सएह छै। जी विकी जी, राजपा फोरम मधेश प्रदेश एकदम बिल्कुल सही छै। मधेश प्रदेश प्रदेश नंबर 2 के नाम होबाक चाही। हालाँकि व्यक्तिगत हमर ओहिमे संशोधन छै, हालाँकि दर्ता हम नहि करवा सकल छी ओ चीज, लेकिन हम व्यक्तिगत रूपसँ मध्य मधेशके पक्षमे छी। लेकिन पार्टी या जे राजपा फोरमके संयुक्त रूपसँ जे प्रस्ताव आयल छै मधेश प्रदेश, ओहिमे बहुमत साथी सबके जे संख्या छै सहमत छै, हाँ सहमत छै मधेश प्रदेशके पक्षमे। जखन पार्टीके लाइन या ओहिठाम बहुमत की कहै छै जे मधेश प्रदेशके पक्षमे जेतै, तऽ तखुनका अवस्थामे जब वोटिंग करऽके अवस्था एतै तऽ मधेश प्रदेशके पक्षमे, मधेश प्रदेश के पक्ष में अहाँ वोटिंग करबै से अपने कहि रहल छी। लेकिन हमर व्यक्तिगत लाइन, अहाँके व्यक्तिगत लाइन की व्यक्तिगत लाइनो तखन मधेश हेतै से कहि सकै छी ने। भले अपने एहि द्वारा कि कोनो भी प्रदेश के जे गठन भेलै ओकर नाम और की कहै छै जे राजधानी राखैके बात जे संहिता शब्द जे छै ओकर कोनो ने कोनो आधार होइ छै कि बिना आधारके जे छै से नामाकरण कऽ देबै, बिना आधारके की कहै छै जे राजधानी बना देबै या प्रदेश बना देबै, ई चीज गलत बात। मधेश नाम राखऽके आधार की छै? प्रदेश मधेश नाम राखऽके आधार ई छै जे अखन जे संहिता जे स्थापित भेलै ओहि संहिताके पक्षमे सबसँ बड़का आन्दोलन की कहै छै जे मधेशमे भेलै और मधेश शब्दसँ भेल छै। हालाँकि जे एहिठामके सत्ता संचालक छै राज्य पक्ष, जखन 62 63 आन्दोलनके बाद जखन माओवादीके विद्रोह महाजनयुद्ध भऽ के एलै, 62 63 की कहै छै प्रजातांत्रिक आन्दोलन भेलै, मधेश आन्दोलन भेलै, ओहि आन्दोलनके बाद जब की कहै छै जे राष्ट्र पुनर्संरचना आयोग बनलै जे ई संहिताके व्यवस्थापन करैके लेल राज्यके कोन ढङ्गसँ कोन आकारसँ की कहै छै जे बनायल जाय, ओकर आधार पहचान और सामर्थ्यके आधार पर की कहै छै बनायल जाय, ओहि तहत राष्ट्र पुनर्संरचना आयोगसँ जे छै से बहुमत ओहि समितिके बहुमत पक्ष जे छै से 10 प्रदेशके खगा देने छलै, ओहिमे मधेशके 2 प्रदेश केने छै। लेकिन जे शासक वर्ग छै ओ अपन स्वार्थके देखैत जे छै एहि नेपालके माटोसँ कोनो ओकरा मतलब नहि रहलै, एहिठामके जनताके अधिकार पहिचानसँ कोनो मतलब नहि रहलै, ओ अपन की कहै छै सत्ता शासन केना कंटिन्यूटी करबै, एक मिनट सर, ओ केना कंटिन्यूटी करबै ताहि आधार पर जे छै से मधेशके जे छै टुकड़ा टुकड़ा केलकै। रामचंद्र जी, जेना अपने कहली कि ई पार्टीके लाइन नहि छै जानकी प्रदेश, नहि अहाँ जेना कहि रहल छी कि मिथिला भोजपुरा मधेश प्रदेश हेबाक चाही, नहि जी किया हेबाक चाही? देखल जाओ सबसँ बड़का मिथिला बात की छै, भोजपुरा मधेश देखल जाओ एहिमे सबसँ बड़का बात की जे नाम सब पार्टी से अलग अलग जुड़ल गेलै तऽ ओ सबके एकमुष्ट राखल जाय। नहीं नहीं, सबसे बड़का की है कि आंदोलन अपने के पहचान के लेल विगत के दिन में संघर्ष के इतिहास निर्माण केने छै, संघर्ष के कीर्तिमानो कायम करे के काज केने छै। अपने देखबै अपने के तो एहिठाम अहाँके मिथिला के एकटा अपने के ऐतिहासिक पहचान छै, पहचान छै, जी। भोजपुरा के एकर अपने के भाषिक पहचान है, भौगोलिक पहचान ऑलरेडी छै अहाँके भोजपुरा के। मधेश के आंदोलन अहाँके मधेश के 22टा जिला के एकटा संयुक्त आंदोलन केने रहे मधेश नामसँ, और ओहो एकटा अहाँके ऐतिहासिक एकटा प्रवर्ग के रूप में खाड़ भऽ गेलै, ऐतिहासिक रूप अपने के धारण कऽ लेने है। तऽ यदि कही अपने के तऽ मिथिला के सेहो पहचान, भोजपुरा के सेहो पहचान आ मधेश के सेहो पहचान, आ ई सामाजिक अंतर्विरोध सब छै, ई सामाजिक अंतर्विरोध के व्यवस्थापन करऽ के है तऽ सामाजिक अंतर्विरोध के व्यवस्थापन करऽ के एकेटा उपाय है कि मिथिला भोजपुरा मधेश नामाकरण एकर होइ। एक दोसर विचार हम दोसर विषय वस्तु हम ई अपने के कहऽ चाहै छी, देखल जाओ अखन तक संसार के जे स्वायत्तता के चाहे संघीयता के जे से व्याख्या करे के काज केने है स्टालिन कहै छथि, ओ अहाँके जाति के बारे में बहुत ज़्यादा अध्ययन कऽ कऽ ओहि टाइममे अहाँके जे सोवियत संघ बनऽके बात भेलै तऽ सोवियत संघ के बेरमे अहाँके जातीय स्वायत्तता के सवाल पर बहुत ज़्यादा स्टडी करऽके पीरियड केकरो भेटलै तऽ ओ स्टालिनके भेटलै। आ स्टालिन की कहै छथि कि भिन्न भिन्न भूगोलमे यदि कोइ रहै छै आ भिन्न भिन्न भाषा बजै छै तऽ ओकर एकटा स्वायत्तता अहाँके नहि भऽ सकैए, एकटा भौगोलिक अहाँके स्वायत्तता नहि भऽ सकैए। हाँ एहिठमन अपने देखबै कि वही दुआरे सबके राखि देल जाय से कहली, मिथिला भोजपुरा मधेश। नहीं नहीं, हमर जे जैसे कि असंतुष्टि केकरो नहि रहै। नहीं नहीं, भोजपुरा अपने के देखबै तऽ भोजपुरा के भिन्न भूगोल है, ओकर ऑलरेडी भौगोलिक क्षेत्र है, मिथिलो के छै, ओकर भाषा के ऑलरेडी अपने के भाषिक क्षेत्र है चाहे समुदाय है। ताहिके बाद ने अहाँके जे है से मिथिलो के अहाँके भूगोल है, मिथिलो के अहाँके जे है से भाषिक क्षेत्र है, तऽ भिन्न भूगोल है भिन्न क्षेत्र भाषा है। तऽ एकरा अहाँके जे है से मानि लिअ जखने कम्बाइन करै छियै तऽ स्वायत्तता तऽ कम्बाइंड स्वायत्तता भऽ गेलै, कम्बाइंड स्वायत्तता भऽ गेलै। जखने कम्बाइंड स्वायत्तता भऽ गेलै तऽ एकर राजनीतिक रूपसँ ऐतिहासिक रूपसँ एकर नामाकरण स्वाभाविक रूपसँ मिथिला भोजपुरा रहबाक चाही। लेकिन रहि गेलै कि ओहि बीचमे मधेशोके लेल अहाँके आंदोलन भेल है, तऽ मधेशके लेल आंदोलन की भेलै 22टा जिला की स्वायत्तता, एक मधेश एक प्रदेश के नारा रहे, तो एक मधेश एक प्रदेश के नारा के आब अखन जखन 8टा जिला में मात्र मधेश प्रदेश नामाकरण करे के काज करै छियै तऽ एकर जे ऐतिहासिकता है, एकर जे लगानी है, एकर बलिदानी है, ओहि बलिदानी के चाहे मानि लिअ मधेश के नाम पर अहाँके के थरुहर सब अहाँके खून बहाबऽ के काज केने है, चाहे अवधि सब अहाँके खून बहाबऽ के काज केने है, मतलब मधेश मात्र नहि राखल जाय, कोचे सब अहाँके कोच प्रदेश के लोक सब अर्थात अहाँके झापा मोरंग सुनसरी के लोक सब जे खून बहाबऽ के काज केने है, ओकर खून के जे है से मानि लिअ परिणाम आबक चाही, चाहे खून से जे नामाकरण सिंचित होबाक चाही ओ सिंचित नहि हेतै। ओहिके लोकके होतै कि मधेशके लेल हमसब जे मानि लिअ बलिदानी दिअ के काज केली, ओ बलिदानी जे है से कतहु न कतहु अहाँके हमरा सबके मतलब नेकपा के बात करी तऽ नेकपा मधेश शब्द पर सहमत छै, मधेश शब्द सेहो राखल जाय, मतलब मिथिला भोजपुरा मधेश एना कऽ राखल जाय, से भोजपुरा मधेश एना कऽ राखल जाय नाम से कहि रहल छी। तऽ अखन ई तऽ लम्बा भऽ जेतै ने, मिथिला भोजपुरा मधेश, मतलब जते कोइ असंतुष्ट है सबके नाम जे रखै चलबै तऽ केना हेतै फेर? देखल जाओ सबसँ बड़का नाम जे है से रामचंद्र मंडल है, एकटा कैची नाम होके चाही ने, एकटा कोनो हमर नाम अपने के रामचंद्र मंडल है, 3टा नाम है, तीनटा तीनटा व्यक्ति के नाम है, राज्य के नाम के बात हो रहल छै, 3टा वर्ड है। अपने काल्हि खन हम गेल रही एकठमन तऽ ओकर यानी विश्वविद्यालय के नाम यदि कही तऽ अहाँके जे है ओहो सब बहुत ज्यादा जेना जेना राम सागर राम स्वरूप अहाँके बहुमुखी कैंपस, बहुमुखी कैंपस देखल जाओ। ई रारा नाम में कोनो चीज रखल नहि छै, नाम में क्या रखा है, रारा ब के नाम अहाँके चलि रहलै। तेनाहिते अहाँके जखनी मिथिला भोजपुरा मधेश नामाकरण भऽ जाइ छै तेकर नाम अहाँके ऑलरेडी भौम भऽ जेतै। विकी जी, हुनकर एहन प्रस्ताव छै मिथिला भोजपुरा मधेश, ओहिमे हम ई कहब जे आंदोलन ओना ओ कहि रहल छै कि अधिकार पहचान के लेल जे आंदोलन पार्टी के आधिकारिक लाइने ही छै मिथिला भोजपुरा जी मधेश। नहीं नहीं जी वो आधिकारिक लाइन हम नहीं मानबे, आधिकारिक लाइन जे हुनकर बहुमत के तऽ कहली ना जी जी इहो लाइन हुनकर आधिकारिक लाइन जानकी प्रदेश छै। जी। जानकी प्रदेश जिनकी उएह तऽ कहली जानकी प्रदेश दर्ता भेल छै, लेकिन अपने जेना कहि रहल छी कि पार्टी के अधिकतर नेता अधिकतर सांसद के ई विचार छलै कि मिथिला भोजपुरा मधेश रहे, तऽ उएह हम कहि रहल छी ने। नहीं नहीं देखल जाओ एना जी। छै अखन जे मान्य जे राखि रहल छथि हम्म। ओ हुनकर व्यक्तिगत ई धारणा व्यक्तिगत मात्रे भऽ छै, सकै छै। पार्टी के ताहि जानकी दुआरे छै। कि जी जे पार्टी के दर्ता जानकी छै, जे पार्टी दर्ता करेने छै जी। ओकरा लेकिन अधिकारी ओ मानबै। ओ एहिमे मानि रहल छै, हाँ, ओ कहि रहल छै। नहि तऽ ई लोकतंत्र अपन जी स्वतंत्रता ओ कहि अपन रहल उपयोग छै कऽ कि सकै छै। पार्टी के आधिकारिक लाइन लेकिन- जानकी नहि, से नहि कहि रहल छै अपने। लेकिन- लेकिन पार्टी जी। अपने के लोकतांत्रिक व्यवस्था में सबसे बड़का बात की है कि सांसद सबके जे ऑथोरिटी होइ छै जी। या तऽ अहाँके ऊपर से सर्कुलेट चाही, हम्म, यदि ऊपर के कमिटी निर्णय कऽ के पठा देने है तऽ ओकर सर्कुलेशन चाही, सर्कुलर ल जी। इहे अहाँके नाम दर्ता कराउ। एक यदि अहाँके ऊपरका कमिटी सर्कुलेट करऽके काज नहि केने है तऽ जे कमिटीमे छियै ताहि कमिटीके जे है से लोकतांत्रिक विधिके मार्फत अहाँ जे है से नामाकरणके प्रस्ताव जे है से दर्ता कराउ। तऽ अहाँके मानि लिअ एक तऽ ऊपरसँ सर्कुलेशन अहाँ लग नहि है, सर्कुलेट नहि है। नहि तऽ एकटा बात हम नहि सुनू, बुझलियै सुनू, सर हमरा जी। कह देल जाओ हम्म, न सर्कुलेशन है जी। हाला न दोसर विषय वस्तु की लोकतांत्रिक विधि के मार्फत जे बहुमत साथी सब जे विषय वस्तु प्रस्ताव रखलकै ताहि के नाम से अहाँके लोकतांत्रिक विधियो के अहाँ नहि मानलियै। ऊपरका कमिटी के विषय वस्तु कहैत होबै कि भाई ओ एने से हमरा सबके निर्देशन करऽ के काज केलक तब ई केली। तऽ की है सबसे बड़का विषय वस्तु की है कि अखन अहाँके जे है से हमरा सबके नामाकरण के सवाल पर अखन पार्टीगत धारणा जेना हम कहै छी मिथिला भोजपुरा मधेश प्रदेश, इहो पार्टी के आधिकारिक धारणा नहि है, आधिकारिक धारणा नहीं, छलफल के विषय वस्तु जहाँ बनल। तक कागज तेना- कहि रहल छै आधिकारिक धारणा के बात करी तऽ जानकी छै, ओहि तऽ कोनो दू पंक्ति छै। जानकी अपने के कागज तऽ उएह कहि रहल छै, जानकी प्रस्ताव दर्ता तऽ उएह भेल छै। जानकी दर्ता करैलके ओकर अपोज जे करक चाही, हाँ कोनो से दोसरो किया जे नहि है से भेलै? जेना अपने नामाकरण कहि रहल अपने छी, अहाँ कहि रहल छी कि ओहि दिन हम नहि आबि सकलियै, किछु कारणवश उपस्थित नहि छलियै, नहि जी जेना अपने इहो कहि रहल छियै कि अधिकतर सांसद जानकी नहि राखऽ चाहै छै, अगर राखऽ नहि चाहै छै तऽ ओ अधिकतर सांसद ओहि दिन मुँह पर ताला किया लगौलकै से प्रश्न उठै छै नहि? जी पहल कदमी देखल जाओ एहिमे तऽ हम सहमत छी, एहि दुआरे कि पहलकदमी सब गोटे पहलकदमी लिए के काज नहि करे। पहलकदमीमे ओहिठमन अहाँके जे मानि लिअ जकर लोकतांत्रिक अधिकार जे हनन मतलब आओर हँ मे हँ मिला देलकै। लोकतांत्रिक अधिकार जे हनन हुअ के काज भेलै ओहिमे तऽ की रहै छै मुख्यतः संसद यदि चलैत रहितै ताहिके पीरियडमे रहितै तऽ ठीके छलैए, कोइ दर्ता करेतै। ओहिमे तऽ की होइ छै दायित्व दलीय व्यवस्थामे की रहल कि अपन विषय वस्तु अहाँके रखलक और दल के नेता सचेतक अहाँके प्रस्ताव दर्ता कराबऽके काज केलक, ओ अहाँके विधि है। देखल जी। लोकतांत्रिक विधि से है तऽ लोग तऽ सांसद की बुझल कि ई अथॉरिटी तऽ अहाँके दल के नेता के है, मान ली सचेतक के है, ओ अहाँके कि सांसद के बोलते आ ओहिठमन अपने के दर्ता कराबऽ दर्ता के काज कराबऽ। करते। बस दू चारि गोटे हाँ, चाही। हाँ दू जी। चारि आदमी चाही, बस चाही, काम भए। तमाम है। हम्म। एहिमे अहाँके जे है से मतलब ओहि- पार्टी में कोनो निर्णय नहि भेलै हाँ, किसिम के, पार्टी में निर्णय होबाक चाही, पार्टी से नहि भेलै। एहिके गंभीरता साथ जेना लेबाक चाही। हम कहै छी अपने के देखल जाओ मानि लिअ विक्की जी कहै छथि अखन अहाँके हमरा सबके मधेश प्रदेश हम्म। मिथिला असंतुष्ट भोजपुरा ओहो के- छथि, हाँ, ओहो कहै छै मध्य हाँ, मधेश होबाक मध्य चाही, नहि? मधेश ठीके जी। है, मधेश पर एकटा हिनका सबके सहमति है, हिनका सबके मिथिला भोजपुरा पर सहमति है। मानि लिअ हमरा सबके जे है से की भेलै यानी भद्रगोलता, मानि लिअ कनि जे है से अहाँके विषय वस्तुके ग्रास्प करक चाही, ओ ग्रास्पिंगके जे है से अभाव भऽ गेलै। जखन अहाँके मिथिला भोजपुरा मधेश प्रदेश रहै छै तऽ अहाँके सबके जे है से मिड पॉइंटके स्थिति बनतै। चूँकि आइ के विषय वस्तु ई नहि, हमसब जे है से पहिनहिसँ यानी एहिके लेल जे है से मानि लिअ संघर्ष कऽ रहल छी अपन विषय वस्तु एकटा सहमति के वातावरण बनतै एहि नामे से वातावरण कहि बनतै आ सकै। वातावरण सरस्वती जी, बनतै। मधेश सबसँ किया नफरत अहाँ सबके? मिथिला भोजपुरा होबऽके चाही, मधेश नहि हटाएके चाही, एना किया? मधेशसँ नफरत नहि छै जी। नेपाली कांग्रेसके, मधेशेके जन्मल हमहूँ सब छी, मधेशेमे जन्मल छी ने, जी। मधेशसँ नफरत नहि छै, लेकिन मधेशे किया हमरो प्रश्न छै ने, जी। मधेश किया, भोजपुरा मिथिला किया नहि? मिथिला तऽ एतऽ संस्कृति एतऽके भौगोलिक स्थिति एतऽके खान पान रहन सहन सब चीज मिथिला मैथिली कल्चर एतऽके सब जाति के भाषा एकेटा मैथिली छै, केओ टूटल फूटल मैथिली बजै छै, केओ प्योर मैथिली बजै छै, तऽ ई मिथिला भेलै। भोजपुरी उम्हर भोजपुरी बजै जाइ छै, 3टा जिला विशेष कऽ कऽ भोजपुरी बजै छै, उम्हरके भोजपुरी, दुनू संस्कृति मिला कऽ मिथिला भोजपुरा एकदम हमर पार्टीके लाइन होइ या हमरा पार्टीके सांसद सबके विचार होइ, सबके एकेटा विचार, हमर सबके सबके एकेटा विचार छै कि मिथिला भोजपुरा प्रदेश होबक चाही। किछु एहिमे हमरो सबके आब जेना कहल जेना नेकपा नेकपा के नेता रामचंद्र जी ओ कहि रहल छै एकटा एकटा सहमति के एकटा ओ छै ने नाम मिथिला भोजपुरा मधेश, एकटा जाहिपर सबके सहमति भऽ सकैए, तऽ एहन किसिमके नाम तऽ ओ जोड़ौने छै, तऽ ओहन किया नहि अहाँ सब कऽ सकै छी? सहमति हेतै की हेतै से बाद के बात छै, बाद के बात छै। हमर सबके लाइन एतबे छै, हमर सबके हम एतबे कहब, हमर सबके पार्टी इएह कहै छै कि मिथिला भोजपुरा होबक चाही, एहि अथीके नाम मधेशमे नहि रहक चाही जे अखन ब्रेक लऽ रहल छै। एक मिनट, जेनाकि हमरे सबके पार्टीमे वीरगंजके ओहि साइडके जे भोजपुरी सब भाषा भाषी छथिन से सब एकटा दर्ता करेलखिन हँ, तऽ एहिमे तऽ हुइपो नहि जारी छै। ओ सब राजधानीके विषय राजधानीके विषयमे दर्ता करेलखिन हँ ने कि उम्हर राजधानी होबक चाही, तऽ ई बात सब छै, लेकिन मिथिला भोजपुरा होबक चाही। जी अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शकवृंद, अखन ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत के क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। प्रदेश नंबर 2 के नाम की राखल जाय, विशेष कऽ 4टा नाम सब आयल छै, मधेश प्रदेश, जानकी प्रदेश, मिथिला भोजपुरा प्रदेश, तहिना मध्य मधेश, ई 4टा नाम आयल छै। वास्तवमे की नाम हेतै तऽ एहि विषयमे आइ चर्चा कऽ रहल छी। आइ 3 गोटे सांसद सब एहि जे स्टूडियोमे छथि। तऽ रामचंद्र जी, अपने कहलिए कि जानकी प्रदेश अहाँ सबके पार्टीके लाइन औपचारिक लाइन नहि छै, यद्यपि दर्ता कराओल गेल छै, आब की करबै अहाँ सब? किछु करबै कि एहि लाइनमे आगाँ बढ़बै? वास्तवमे हँ, देखल जाउ ओहिके लेल तऽ अखन हमसब कैलाकि एकटा तऽ अंतर्विरोध तऽ देखल गेलै पार्टी भीतर के, असंतुष्ट तऽ छियै अहाँ। जी ओ अपने के की छै देखल जाउ, सबसँ हम अगाड़ियो की अपने के जानकारी करबऽ चाहै छी कि दल के नेता जे होइ छै से दल के नेता सामूहिक विचार के प्रतिनिधित्व करे के काज करै छै, ओकर अपन कोनो विचार नहि होइ। सामूहिक अहाँके जे बात अलै से आबऽ के चाही, से नहि अलै, से नहि अलै। आब रहि गेलै ई विषय वस्तु, जखन नहि अलै तऽ आब दर्ता तऽ भऽ गेल है, आब दर्ता भऽ गेलाके बादके पोजिशन की हेतै? यदि छलफल के वातावरण बनतै तऽ बढ़िआँ बात है, यदि छलफल के वातावरण छलफल केकरा जो से महत्वपूर्ण बात छै ने, आब पार्टी भीतर में छलफल करऽ तऽ कोनो फायदा नहि छै। हमरा सबके भीतर तऽ छलफल एकरूपता के लेल तऽ छलफल चाही ने, एकरूपता के लेल छलफल चाही। यदि ओ छलफल एकरूपता के लेल छलफल यदि नहि होइ है तऽ ओहिठमन स्वाभाविक रूप से अराजकता बढ़ि जेतै, अराजकता बढ़तै, अराजकता बढ़तै तऽ अहाँके जे है से सेंट्रलाइज करऽमे, विचार राजनीतिके सेंट्रलाइज करऽमे अहाँके मानि लिअ पार्टी असफल भऽ जेतै ओहिठमन। एहि दुआरे कि हमसब जे है से देखल जाउ हरेक चीज विचार राजनीति निर्धारण करे, हरेक चीजके जे है ने निर्धारण यदि कही तऽ विचार राजनीति करे है। विचार राजनीति जखन शून्य भऽ जेतै तऽ हरेक चीज गोल भऽ जाइ है, समाप्त भऽ जाइ है। तऽ एहिठमन जानकी प्रदेशमे विचार राजनीति शून्यता है, कम्युनिस्टके विचार राजनीति अहाँके टोटली शून्यता है। तऽ टोटली जखन शून्यतामे जखन झड़ि जाइ छै तऽ शून्यतामे झड़ि जेतै तऽ ओहिके अहाँके मानि लिअ ओ विचार पार्टी भीतर में विद्रोह सिर्जना हेतै से अपने विद्रोह नहि, ओ अहाँके रिफ्लेक्टे किछु नहि करतै। विचार राजनीति नया बनऽ के लेल नया आधार में नया एकटा जे है से बिंदु खोजे। देखिए जी, मिथिला भोजपुरा मधेश हुनकर एकटा धारणा छै कि ई होबऽके चाही से के, एहिमे अहाँ सहमति जनाबै छियै? बिल्कुल नहि जनेबै। एहि दुआरे कि आंदोलनके पश्चात जे समझौता भेल छलै 8 बुँदे समझौता मधेशवादी दल सब संग, मधेश पर काम करैवला दल सब संग, ओहिमे प्रश्न लिखल छै मधेश प्रदेश लगायत अन्य प्रदेश हुनेछ। नहीं तो मधेश प्रदेश तऽ कहाँ कराबऽ सकलियै? तऽ मधेश में दूटा प्रदेश के बात होइ छलै, ओ दूटा प्रदेश तऽ भेबे नहि केलै, 7 टुकड़ा में देश विभाजन भऽ गेलै, बेईमानी ओहिठाम भेल छै। मधेश तऽ छिते नहि छै। जे पार्टी एहिठिना के वर्गीयता तकर बाद जे जातीय पहचान के लेल लड़े के दावा करै छै, वएह पार्टी सब द्वारा ओकर पहचान के समाप्त कए देल गेलै। ई 7 प्रदेश जे बनल छै कोन आधार पर बनेने छै? पहचान के आधार पर कोन प्रदेश छै? वएह तऽ हम कहि रहल छी, 7 प्रदेश जे बनलै ने उहे गलत भेलै, से एकटा बात है। ठीक है, एकदम मतलब एना नहि हुअ के चाही, ई मतलब कोनो हिसाबसँ मतलब संहिता एना के एहन किस्म के संरचना नहीं होबक चाही, से अपने कहि रहल छी। दोसर बात की छै, अगर ओहन बात है तऽ मधेश के बात कतऽ से एलै फेर? एहिठिना के जे सत्ता संचालक छै एहि देश के, जकरा सत्ता संचालक जे बागडोर जकरा हाथ में छै, जे समुदाय के हाथ में छै, ओ समुदाय नहि चाहे छै संहिता रहे। एहि देश में संहिता बाध्यतावश स्वीकारल गेल छै, ई चीज प्रश्न छै जे जखन अंतरिम संविधान बनलै तखन जे छै ओ चीज नहि लिखल गेलै, और बादमे जे मधेशके जे सपूत सबके बड़का एकटा बलिदानके बाद जे छै से अंतरिम संविधानके संशोधन कऽ कऽ संहिता लिखल गेलै। तेहन अवस्थामे ओ सब जखन की कहै छै संहिता नहि चाहि रहल छै तऽ मधेश एकटा की कहै छै उद्गम बिन्दु छै संहिताके, संहिताके उद्गम बिन्दु मधेश छै, तऽ मधेश केना कमजोर हेतै ताहि दुआरे जे छै से ई विभिन्न किसिमके नाम सब जे छै से आबि रहल छै। मधेशे नाम की? मधेश तऽ मेची से महाकाली धरि छै ने। जी, हम मध्य मधेश ताहि दुआरे कहै छी ने। हम जे तऽ अहाँके पार्टी के लाइन तऽ राजपा होय या फोरम होय पार्टी के तऽ मधेश के दर्ता भऽ चुकल छै, लेकिन हमर ओहिमे जे छै मध्य मधेश एहि दुआरे कहै छी जे समग्र मे जे ओ तऽ अपने पहिने कहि देलियै कि अगर वोटिंग होइ छै तऽ फेर मधेशे मे हम वोट देबै, से तऽ अहाँ कहि रहल छी। एहिके मतलब ई भेलै कि अहाँके लाइन तऽ क्लियर मधेश भऽ गेलै। जी जी, नहि नहि, हम ई कहली जे पार्टी के जखन बहुमत सदस्य जखने आबै छै की कहै छै जे मधेशके लाइन पर, आओर मधेश शब्द जे छै से हमरा सब कोनो भी हालतमे छोड़ै लए नहि चाहै छै, एहि द्वारा कि मधेशके भीतर ही जे छै से भोजपुरा सुरक्षित छै, मधेश के भीतर ही मिथिला। वएह तऽ रामचंद्र जी वएह कहि रहल छै ने, मधेश के भीतर मतलब मधेश शब्द नहि, और जखन शब्द ओहो नहि छोड़ि रहल छै, मिथिला भोजपुरा मधेश। जखन की कहै छै मिथिला के बात करै छै तऽ एहिठिना से बेसी मिथिला तऽ की कहै छै हमर मित्र रामचंद्र जी कहल जाय की कहै छै। एक मिनट हम पूरा करै छी, एक मिनट पूरा करै छी। एहिठाम से बेसी मिथिला के क्षेत्र तऽ दरभंगा मधुबनी में छै, ओतऽ तक हम मिथिला लेबै से बात तऽ नहि छै। मिथिला जे छै से ओकरा सम्मान कयल गेल छै, मिथिला के सम्मान कऽ कऽ ही ओकरा जे छै से पक्षमे ही ई मधेश छै कि मधेश जे शब्द छै ओहि भीतरमे ही ई सुरक्षित रहि सकैए। जे भोजपुरा बात करै छियै या की कहै छै जे मिथिलाके बात करै छियै, मधेश शब्दके लेल आन्दोलन भेल छलै आओर ओहि भीतरमे जे छै सुरक्षित भऽ सकैए। देखल जाओ मधेश जे है ने, मधेश शब्द अपने के ओहिमे स्वाभाविक रूपसँ माओवादी जनयुद्ध कालमे हमरा सब द्वारा मधेशी राष्ट्रीय मुक्ति मोर्चा गठन भेल, एकरा मधेश के जे से हमसब प्रादुर्भाव ओ आरोप लगा रहल छै कि अहाँ सब तऽ अनलियै जड़ सुनल जाओ वर्गीय मुक्ति बहुत किसिम के बात सब, लेकिन वएह छोड़ि देलियै प्रादुर्भाव करे के काज केलियै। लेकिन भेलै कि मधेश के जे से हमरा सबके की रहे, मेची से महाकाली तक के भूगोल रहे, एकर तऽ मधेश के अपन कोनो भाषा तऽ नहीं है। देखल जाओ मधेश के अपन भाषा नहीं है, मधेश के की है भूगोल रहे, भूगोल पर खार भऽ कऽ स्वायत्तता के हमसब दाबी करे के काज के लिए, मधेश के स्वायत्तता के बात के लिए, मधेश के संघीयता के बात के लिए, मधेश के छुट्टे राज्य व्यवस्था के बात करे के काज के लिए, यानी आत्मनिर्णय के अधिकार सहित के यहाँ के भूगोल पर खार भऽ कऽ, यानी एकर अपन भाषा नहीं है लेकिन भूगोल अपन संस्कृति नहीं है साझा। एकर अहाँ के टोटल मधेश के कहबे अहाँ के साझा संस्कृति है तो न साझा संस्कृति है, साझा भूगोल मात्र न साझा भाषा है एकर, लेकिन साझा भूगोल है। तो भूगोल पर खार भऽ कऽ हमसब जे है से एकर स्वायत्तता के बात कहने रहियै, लेकिन हम एकर भूगोल तऽ खंडित भऽ गेलै। भूगोल खंडित भऽ गेलै केना कि अहाँके एहिने थरुहट अहाँके कुटि भऽ गेलै, अवध अहाँके कुटि भऽ गेलै, एहिठमन कोचिला अहाँके कुटि भऽ गेलै, तऽ तीनटा प्रदेश अहाँके कुटि भऽ गेलै आ ई दूटा के एकटा रूप बनि गेलै। दूटा के जखने एकटा रूप बनि गेलै तऽ एकर पहिचान तऽ आब भऽ गेलै कथी, भौगोलिक पहिचान तऽ अहाँके गोल भऽ गेलै। भौगोलिक पहिचान जखने गोल भेलै तऽ एकर अहाँके मिथिला के पहिचान भौगोलिक आ प्लस भाषिक पहिचान रहि गेलै, सांस्कृतिक पहिचान रहि गेलै। नहि नहि, एहिमे जे है से मिथिला के भाषा संस्कृति भूगोल के पहिचान रहि गेलै। तेनाहिते अहाँके जे है से कहबै भोजपुरा के यदि कहबै तऽ भाषा है, भूगोल है, संस्कृति मिथिला के संस्कृति भोजपुरा के संस्कृति अहाँ के साझा संस्कृति है, साझा संस्कृति, भाषा फर्क है, भूगोल फर्क है, लेकिन संस्कृति यदि कहबै तऽ साझा संस्कृति है। पहिरन ओहिरन समान है, मान लिए रीति रिवाज समान है, ताहिके बाद ने अहाँके जे है से मान लिए क्रियाकर्म अहाँके समान है, यानी हरेक जे देखबै गतिविधि तऽ अहाँके संस्कृति जे है से समान है, लेकिन जे है से अपने के भूगोल और भाषा अहाँके फर्क है। ताहि कंडीशनमे एकर पहिचान की बनै छै, भोजपुराके पहिचान बनै छै, मिथिलाके पहिचान बनै छै। ओहिठमन मधेश जखन खंडित भूगोलके बात अबै छै तऽ ओहिठमन मधेशके जे है से अहाँके ने एकरा लए भाषा रहि जाइ छै, ने एकरा लए संस्कृति रहि जाइ छै, ने एकर अहाँके भूगोले रहि जाइ छै। ताहि कंडीशनमे अहाँके राजनीतिक अहाँके ऐतिहासिकताके हिसाबसँ, राजनीतिक ऐतिहासिक प्रवर्गके हिसाबसँ, चाहे प्रवर्ग चाहे शब्दके हिसाबसँ यदि कही तऽ ओहिठमन मधेश शब्द अहाँके राजनीतिक हिसाबसँ देखल जाय। ओना हमरा मनमे लागल कि हम कहि देबै एकटा बात भेलै, लेकिन राजनीति शास्त्रके यदि स्टडी हम अहाँ करै छियै तऽ ओहिमे अहाँके भूगोलके यानी मधेश शब्द अहाँके आ मिथिला भोजपुरा मात्र सीमित ठाउँके मधेश अहाँके जे से नामाकरण करब, ई अहाँके मधेशके गौरव जे है, मधेशके गौरव गाथा जे है, मधेशके जे से बलिदानी है, ओहि प्रति अहाँके अपमान करैके काज हेतै। ताहि दुआरे अहाँके अपमान करैके काज नहि करी। अपने तऽ मिथिला भोजपुरा कहि रहल छी ने, मिथिलाके जे भूगोलके बात करी तऽ मिथिलाके भूगोल तऽ बहुत बृहत छै ने, किछु भूगोल मात्रे छै से तऽ सहमत छी अपने? एकदम सही बात छै। भोजपुरा के बात करी तऽ भोजपुरो के इएह अवस्था छै, इएह अवस्था छै, ओ तऽ आरो सीमित छै, ओ तऽ आरो सीमित छै। एहन किसिम के नाम किया अहाँके पार्टी सयल? देखियौ, एबे तऽ जँ ई प्रदेश 8टा जिलाके एकटा प्रदेश छै, प्रदेश नंबर 2, तऽ एहिठाम तऽ बेसी संस्कृति मिथिला, मैथिली संस्कृति, मैथिली भाषा, सब वर्गके भाषा मैथिली छै, खान पान, रहन सहन, हर चीज छै। नितान्त ई मिथिला प्रदेश होबक चाही, मिथिला, तकर बाद भोजपुरा, मतलब भोजपुरा के सेंटिमेंट लेला फेर ओमे भोजपुरा राखि देली से कहि रहल छी। दुनू से, हाँ, दुनू सेंटिमेंट मिला कऽ उम्हरो से मतलब एनियो खुश रहे ओनियो खुश रहे, खुश रहे, दुनू खुश रहे, ताहि दुआरे मिथिला भोजपुरा एकदम उपयुक्त छै हमरा सबके विचारसँ, हमर पार्टीके विचार, हमर सबके विचार, सबके विचार, एतऽके जनताके विचार, एतऽके एतुका जनता जे छथिन, जनतो सबके विचार वएह छै कि मिथिला भोजपुरा रहे। कतेक आदमी तऽ मिथिला मात्रे रहे, लेकिन हमसब आइ जे एकटा जनप्रतिनिधिके हैसियतसँ तऽ भोजपुरोके मधेश लेकिन नहि मानबै से कहि रहल छी अहाँ सब? ओ तखने कहि देलहुँ, ओ भविष्यके बात छै, की हेतै नहि हेतै, कथीमे सहमति हेतै ओ दोसर बात छै, लेकिन हमसब मिथिला भोजपुरा प्रदेशके मानक। अगर नेकपा और मधेश के दल अगर मधेशमे सहमत भऽ जाइ छै तऽ मधेश एकटा शब्द राखल जेना ओ कहि रहल छथि, मिथिला भोजपुरा मधेश एहि नाम पर कहि देलहुँ ने, ओ भविष्यके बादके बात छै कि कथीमे सहमति हेतै, केना सहमति हेतै, ओ बादके बात छै, लेकिन अखन नितान्त मिथिला भोजपुरा प्रदेश। विकी जी, मधेशी होके चाही एकदम, लेकिन मधेश तऽ छोट कऽ देलियै ने। मधेश के मतलब अगर ई 8टा जिला के अगर मधेश बनाबै छियै तऽ मेची के मधेशी जनता, मेसी, कोसी, सगरमाथा, ई अंचल सबके मधेशी जनता भेलै। मान्य जी बड़ नीक बात रखलकै जे संस्कृति ओकर पहचान ओकर आधार जे बात छै, निश्चित रूपसँ मधेशके खंडित करैके काम जे छै से तत्कालीन जे माओवादी साथीके द्वारा कयल गेलै। माओवादी नहि सकलै से कहलियै, ताहि दुआरे खंडित भऽ गेलै। नहि सुनल जा ना, एहि द्वारा कि पहचानके बात केलकै। अब रणनीतिक ढङ्गसँ सब जातीय जे जाति सब छै, क्लस्टर सब, हुनका सबके पहचानके बात केलकै। ओहिसँ भेलै कि तऽ जे समग्र एकटा मधेश छलै ओहिमे थरुहट थारू साथी सबके अलग केलकै जे तू अलग पहचान छै तोहर, भोजपुराके अलग पहचान छै, अवधके अलग पहचान छै, कोचके अलग पहचान छै। नहि तऽ ओ सब तऽ केबे केलकै, लेकिन आब अहूँ सब कहै आब हम हारि मानलियै, छोड़ि दियै हमरा सबके, आब मधेशमे एहिमे संतोष कऽ लै छी। जी नहि, संतोष केना भेलै ने? मतलब 8टा जिला के अगर मधेश मानि रहल छियै तऽ आब मधेश एतबे रहि गेलै, इएह भूगोल छै। नहि, झापा से लऽ कऽ अपने के एकटा प्रश्न बात कंचनपुर धरि मधेश नहि छै से मानि रहल छै ने, एकरा प्रमाणित कऽ देलियै ने। तत्कालीन इनकर पार्टी द्वारा जे उठायल गेल छलै ओ एकटा महत्वपूर्ण एकटा दिशा छलै, एकटा बढ़िया बात सोच छलै, लेकिन ओहि चीज के जब पूरा नहि कर सकलकै। अच्छा, ओ नहि पूरा केलकै, ठीक छै, ठीक छै। अहाँ सब तऽ 3-3 मे मधेश आंदोलन केलियै। नहि, सुनल जाना, मधेशी ओते बलिदानी देलकै, हमरा सबके आंदोलन 117 गोटे बलिदानी देने छै, कहाँ स्वीकार लेने छै? कथी कहने छै? मधेश के 2टा प्रदेश होबऽ के चाही ने, मधेश कमती में 2टा होबऽ के चाही, एकटा मधेश होबऽ के चाही, दोसर एकटा लाइन छलै, पहिले एकटा लाइन होना चाही। लेकिन जब संहिता के बात करै छियै तऽ ओते लंबा भी फेर जे छै सो ओ एक्सेप्टेबल नहि छलै। और एहिठिनाके जे छै से भौगोलिक अवस्थाके जे बात करै छै तऽ वास्तवमे एते लंबा, और जे ओहिठिनासँ अहाँके गंडकी नारायणीसँ जे पश्चिम जे जे भाग एकटा भाग छै ओ एकटा थरुहट के जे बेसी जनसंख्या छै, ताहि दुआरे कयल जाय। तऽ ताहि दुआरे जे छै से एक मिनट सर, हम अपनेके आग्रह करै छी रोकि ली कि हमरा सब जे छै से एहि अवस्थाके जे छै से मानि कऽ जे छै से आन्दोलन समाप्त भए गेलै, ओहि चीजके छोड़ि देलियै कम्प्लीटली, से कतौ सहमत नहि भेल छै हमरा सब। नहि, अपने जेना आरोप लगा रहल छियै कि तत्कालीन माओवादी, तत्कालीन जनयुद्ध जे भेलै छोड़ल गेलै, से बात अपन गंतव्य मे पूरा नहि सकलै, ताहि दुआरे ई समस्या भेलै से कहि रहल छियै। मधेश मे 3 बेर आंदोलन भऽ चुकल छै, प्रदेश कायम हेतै, मधेशी शहादत देने छै। जी, यदि की कहै छै भोजपुरा एकटा भूगोल जे की कहै छै एकटा राज्य कायम हेतै, तखन ओकर नाम भोजपुरा राखल जाइत उपयुक्त। जखन मिथिला एकटा की कहै छै जे कायम हेतियै तखन एकटा राखल जेतै हेतै, जब समग्रमे की कहै छै ई छै। जी रामचंद्र जी, अहीं सबके कारण, तेहन अवस्थामे, अहीं सबके तेहन कारण अवस्थामे मधेश राखल बाध्य भेल छै। सुनल जाओ, मधेश के दल सब हम जी। अपने के निवेदन नहि नहि, हिनका सबके कारण नहि। सुनल जाओ, मतलब ओ सब काज नहि केलकै नीकसँ, सएह ने कहलियै? सुनल जाओ। मतलब बढ़िया जी संघर्ष भेलै, जाहिके लेल बलिदान भेलै, से नहि कऽ सकल। ओहि चीज से देखल जाओ, हिनका एहिमे व्यक्तिगत दोष नहि छै, एहिमे एहिमे लेकिन नेतृत्व पंक्ति ओहि चीज के कम्प्लीटली मतलब ई उल्टा कुरूप दिशा मे संहिता भागि गेलै। बना देलकै, कुरूप संहिता बना एकदम देलकै, एकदम ओहि दुआरे एहन कुरूप- भेलै। कुरूप संहिता। बाध्य भऽ कऽ अहाँ सब मधेश राखऽ चाहि रहल छी जी, की कहबै? एहिमे की होइ छै, दूटा पक्ष भेल। एक तऽ विक्की जी कहलथि हँ कि मधेश के माओवादीए सब खंडित करैके काज केलकै। देखल जाओ, मिथिला माओवादी द्वारा निर्मित शब्द नहीं है, बल्कि मधेश अहाँके निर्मित है। सुनल जाओ, भोजपुरा माओवादी द्वारा निर्मित नहीं है, माओवादी के जन्म होइसँ पहिने अहाँके एकर ऑलरेडी अहाँके पहिचान रहै। तेनाहिते अवध मानि लिअ अखन के नहीं है, जमाना के पहिचान है। तेनाहिते थरुहर, तेनाहिते कोच के अपने के अपने अपने पहिचान है। सबसँ जखन मधेश अहाँके सबके अहाँके साझा चीज रहे, मधेश कोचो अपन अपनत्व के फीलिंग करे, मिथिलो अपनत्व के फीलिंग करे, भोजपुरो अहाँके अपनत्व के फीलिंग करे, आ अवधियो आ प्लस थरुहटो अहाँके मधेशमे अपनत्व के फीलिंग करे, अपनत्व के फीलिंग करे। ताहि दुआरे मधेशी मधेशके एकटा स्वायत्त प्रदेशके हमसब नारा दिएके काज केने रही। अखन अपने के की है, एकरा मधेश प्रदेश रखै छियै तऽ ओकरा सबके जे है से बलिदानी के हम कहबे के लिए अगाड़ी अवमूल्यन अपमान- केला ही होतै से कहि रहल छी। अवमूल्यन। जी। एक दोसर बात कहै छथि अहाँके ई तोड़ ममोड़ कऽ देलथि माओवादी सब, संहिते हम- कुरूप भऽ गेलै, सुनल जाओ, ओ हम बाध्य कहै छी छै, अपने के देखो, मधेश राखी पड़तै। निगोसिएशन के अर्थ की होइ छै? निगोसिएशन के अर्थ होइ छै समझौता, या तऽ अहाँ जीत लिअ। माओवादी अहाँके पुरान सत्ता के टोटली जीत लिए के काज करते तो मधेश प्रदेश भऽ जेतै। ओ तऽ अहाँ जीतऽ नहि सकलै। जीतलियै तऽ नहि, ई यथार्थ है, एहिके एक्सेप्ट करऽ पड़लै। एक्सेप्ट जखन करबै तऽ अहाँके सही ट्रैक पर चलि अबै। माओवादी अहाँके टोटली युद्ध के जीत नहि सकलकै, नहि जीत सकलकै तऽ माओवादी के टोटल विचार लागू नहि भऽ सकलै, माओवादी के टोटल विचार लागू नहि होते। चूँकि निगोसिएशन के अर्थ होइ छै कि what is mine is mine, yours is only negotiable कहबै तऽ निगोसिएबल नहि हेतै। निगोसिएशन के अर्थ होइ छै हम जे कहै छी से बात होइके चाही, तो जे कहै छी से बात जे है से बेकार हो, बेकार हो। हम जे कहै छी से से बात बात होबाक हुअके चाही, चाही। तऽ ओ समझौता नहि होइतै। मतलब 12 गो जे समझौता के नहि होइतै। परिणाम छै हाँ, 7 प्रदेश के खाका, हाँ, नहि ई नमूना। वएह तऽ जी। हमर कहै की है, जेना मानि लिअ विक्की जी सब अहाँके आंदोलन केलथि, इहे सब अहाँके टोटली अहाँके जीत लेने रहितै, राज्य पक्ष मधेश टोटली भऽ अहाँके गेलै, हारि जी। जैतै तऽ मधेश प्रदेश भऽ जैतै। ओ तऽ की है, जीत हार के जी बात है। विक्की जी, ई तऽ बाध्यता छै ने, ई तऽ चाहे माओवादी जनयुद्ध के बात करी, ई बाध्यता नहि छै, हुनका सबसँ उठाओल गेल ई बेईमानी मुद्दा के छै। बात करी, ई चाहे मधेश अहाँ के सबके साथ- बात करी, मधेश 3 के बेर साथ आंदोलन बेईमानी भेल। छै, जी। बाध्यता नहि छै, मधेश के साथ बेईमानी छै। जे निगोसिएशन के बात केलकै, निगोसिएशन के बात जे की जे समझौता भेल छै, ओहि समझौता पर शासक वर्ग कहाँ कायम रहलै? जे मधेशे आंदोलन के बाद जे समझौता भेलै, जे समझौता भेलै ओहि के तत्काल मानि लिअ। जी आब ओहि अंत चीज कहाँ जी अंत अंत चलि रहल छी। विक्की जी, ताहि दुआरे जी जे 10 प्रदेश के जे बात एकटा छै, महत्वपूर्ण बात इहे छै आबि रहल छै कि अगर 8टा जिला के आब जे भेलै भेलै, जे गलती केने होइ या मधेश आंदोलन अहूँ सबके लिए नहि, 3-3 बेर आंदोलन तऽ भेलै लेकिन उपलब्धि प्राप्त नहि भेलै, या अपना सबके बल नहि पहुँचलै कि या ओन्नीसँ जे दियऽवला से देलकै नहि कि से जे होइ, लेकिन आखिर तऽ नहि भेलै मधेश प्रदेश। तऽ एहन अवस्थामे ई मेचीसँ लऽ कऽ महाकाली धरिके मधेश बनाबऽ नहि सकलियै या 2 टुकड़ा तक नहि कर सकलियै, आब रहि गेलै 8 जिला मात्रे। अगर ई 8 जिला मात्रे मधेश होइ छै नहि, ताहिके बादके जिला सब छै ने, तऽ ओ सब मधेशी जनता छै कि नहि, ओ भूगोल मधेश छै कि नहि, ओकर परिभाषा तऽ पहिले दिअ पड़लै ने। अहाँ सबके ई बात कार्यान्वयनमे तहमे लऽ जाइसँ पहिले जनताके तऽ बुझाबऽ पड़लै वास्तवमे आओर जे भूगोल छै ने ओ मधेश छै कि नहि, अगर छै तऽ की छै, नहि नहि छै तऽ की छै, ओकर नाम तऽ दिअ पड़लै ने किछो। जेना नवलपरासीके ओ भूगोलके अहाँ की कहबै, नाम तऽ दिअ पड़लै, की देबै नाम? देखियौ, वास्तविकता ई छै जे 22 जिला छै मधेश नेपालके, जे अखन तऽ जिलोके नहि वास्तविकता तऽ सिस्टम आब बनि अपने गेलै। कहि रहल छी 8 जिलामे नहि समेट जी रहल नहि, छै ने। हम ई नहि कहि रहल छी, हम तऽ ई कहली अखनो जे आंदोलन वास्तविकता ए 8टा जिलाके लेल नहि भेल छलै, ई ध्रुव सत्य छै। आंदोलन जे छै से समग्र मधेशेके लेल भेल छलै, लेकिन निगोसिएशनके तहत ओहिठाम सेटलमेंटके तहत जे छै से मधेशके 2 प्रदेश तक जे छै से मानि लेबै आओर वही अनुसार जे छै से राज्य पुनर्संरचना आयोगके प्रतिवेदन जे 10 प्रदेशके की कहै छै घोषणा भेल छलै, सार्वजनिक भेल छलै, ओहिमे मधेशके 2 प्रदेश बनायल गेल छलै आओर ओ यथार्थ छलै। आओर हमरा सबके जे भविष्यके जे बात करै छी हम, तऽ ओ 10 प्रदेशके जे खाका लाबना छै राज्य पुनर् ओ वैधानिक रूपसँ औपचारिक रूपसँ जे लावल गेल छै, ओहिके लेल हमरा सब लड़ाइ अगाडि बढ़ाबै लए जा रहल छियै। आओर जहाँ तक रहलै की कहै छै जे अथीके बात, तऽ हमर अन्तिम लड़ाइ तक जे रहतै मध्य मधेशके लेल ही रहतै। लेकिन हम भले मतदान करऽ पड़े मधेश में जी, लेकिन शब्द मधेश हम नहि छोड़ि सकै छी। किया तऽ ई एकटा समग्र जे छै ने, ओहि मिथिलाके बचेतै, भोजपुराके बचेतै, आओर एहिठिना एहि मधेशके भीतर जे मधेश सभ्यताके भीतर जतेक की कहै छै रहैवला छै, ओकर अधिकार और पहचानके मजबूतीके साथ अगर संरक्षण कऽ सकै छै एहि राज्य सत्ता जे कुदृश्य जी, अहाँ सब मिथिला भोजपुरा के अड़ान नहि छोड़बै, ओहि चीजके बचाबऽ के लेल मधेशी शब्द जे छै एकदम एकदम अडिग छी हम सब ओकर। मिथिला भोजपुरा लचकता अपने सबसे कतक तक लचकता देखल जा सके? हम अपने के कही छोट में जी, मिथिला भोजपुरा मधेश भेलै, एहिसँ रिफ्लेक्ट की रहल की कर रहल छै मधेश के जे मिथिला भोजपुरा एकटा अंग है, बाकी अंग कोचिलो बाकी रहि गेल है, अवधो बाकी रहि गेलै, थरहटो बाकी रहि गेल है। मधेश के जे बाकी अंग है ओहि पर लड़ाई कयल जा सके बाद में, से कहि सकै छी। 3टा अंग अखनो बाकी है, तै के अहाँके एकटा रिफ्लेक्शन हेतै मिथिला भोजपुरा मधेश। आब ई जे प्रस्ताव के बात एलै, जे जानकी प्रस्ताव जानकी कहि के राखि देने छै, प्रस्ताव दर्ता भऽ गेल छै, बाई चांस अगर सहमति नहि जुटे अहाँ सबके नहि आ वोटिंग करऽ के अवस्था होइए तखन की करबै अहाँ सब? देखल जाउ, जानकी प्रदेश में हम वोटिंग नहीं करबै, निश्चित छै जी। हाँ, वही में क्लियर बात। अगर विकल्प अहाँ ला जानकी प्रदेश आ मधेश या मिथिला भोजपुरा रहतै तऽ कोन में देबै? हम अपने के जे है से कम्युनिस्ट विचार के यदि मानै छियै, हम ओकर मध्य मधेश सुनल जाउ, ओहिमे सबके मिलल जा सकै। सुनल जाउ, कम्युनिस्ट के हम जे है से जखन मानि लिअ प्रतिनिधि के रूप में छियै, कम्युनिस्ट विचारधारा के जे है से अपना माथ पर बोइक के अगाडि अगुवाई करे के काज कर रहल छियै, ताहि कंडीशन में या तऽ हमरा कम्युनिस्ट छोड़ऽ पड़त या तऽ जानकी छोड़ऽ पड़तै, दूटा में से कोनो एकटा छोड़ऽ पड़तै। तऽ हम यदि अहाँके विचार राजनीति के नहि छोड़ि सकै छी तऽ विचार राजनीति के अगर विकल्प एक एक विकल्प अगर ओहि जब मधेश आ मिथिला भोजपुरा माते रहि जाइ छै तब कैलाकि अपने कहबे के लिए जानकी में हम नहि देबै वोट जी, ई दूटा रहि जाय बाकी तब की करबै? मिथिला भोजपुरा अहाँके मानि लिअ तुलनात्मक हिसाब से जे है से उत्तम, तुलनात्मक हिसाब से, लेकिन मधेश उत्तम छै से कहि रहल छै। हाँ, उत्तम मधेश मात्र में आप वोट नहीं देबै से नहीं नहीं, मधेश मात्र में तो वोटिंग नहीं करबै, चूँकि गौरव घटना ही बराबर हेतै। मिथिला भोजपुरा मधेश यदि भऽ जाइ छै तऽ ई अहाँके सबके जे है से ई तऽ भेलै सहमति के बात भेलै। हाँ, नहीं नहीं, सहमति सहमति अगर जुटै छै तऽ हम कहि रहल छी अखन जे प्रस्ताव भेल छै ताहि अनुसार कहि रहल छी, ताहिमे अहाँके जे है से मिथिला मतलब कोनो वोट नहि देबै से हुनकरो विचार से ई प्रश्न भऽ गेलै जे मध्य मधेश यदि रहतै तऽ ओहिमे सोचल जा सकैए। मिथिला मिथिला ओहन अगर भऽ जाइ तऽ मिथिला मिथिला भोजपुरा मधेश ई 3टा जे है से राजधानी के विषय में तो कोनो समस्या नहीं छै, देखल जाओ, चाहे धनुषा होय या जनकपुर होय, नहीं जनकपुर धाम होय या जनकपुर नगर होय, नाम तो ओहने ओहने राखल गेल छै। हाँ, किछु लोग वीरगंज कहि रहल छै। देखल जाओ, राजधानी के अर्थ होइ छै कथी, लोग देखल छोट समय बहुत कम छै, छोट छोट में कहि कते गोटे कहलक कि नहि लऽ जाओ अहाँके जे से ढल के लऽ जाओ अहाँके धुन से लऽ जाओ कमले पुल दिसन, चाहे लऽ जाओ अहाँके मानि लिअ। तऽ देखल जाओ, राजधानी ओनाहिते मुँहसँ बोलि देबै के अर्थ है कि अहाँमे मेच्योरिटी के अभाव है। राजधानी के लेल तो ओकर ऐतिहासिक जगह होबाक चाही, एक एकर अहाँके इंफ्रास्ट्रक्चर सेहो रहबाक चाही। यदि जनकपुरमे आइ इंफ्रास्ट्रक्चर नहि रहितै तऽ प्रदेश सभामे जेने हमसब छी बैठै छी आ मानि लिअ अखन चलि रहल छै। अब कागज में जेना के भूगोल के बात करो, लेकिन हमर कहाई जनकपुर एटलीस्ट तऽ जनकपुर देखल जाय, सबके सहमति छै जी। जनकपुर जे है से धनुषा कहे या जनकपुर भौगोलिक हिसाब से सेहो अपने के मध्य में पड़े है, सांस्कृतिक हिसाब से ई सांस्कृतिक रिफ्लेक्शन सेहो है। चूँकि संस्कृति तऽ की है देखल जाओ, ये जनकपुर जे है से संस्कृति के रिफ्लेक्ट करे है, जाहिमे मिथिलो के संस्कृति है, भोजपुरो के संस्कृति है, मधेशो के संस्कृति है। तो ई तऽ अहाँके जे है से एहिसँ उत्तम चीज अहाँके जे है से एकरा सांस्कृतिक नगरी के रूप अहाँके सेहो कहै छै, जनकपुर के सांस्कृतिक नगरी सेहो कहै छै। एहिमे किसिम के एकरूपता देखल गेलै जी। बहुत बहुत तीनों गोटे के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिंद ओ छलथि रामचंद्र मंडल, नेकपा के सांसद प्रदेश नंबर 2 के, तहिना सरस्वती चौधरी नेपाली कांग्रेस के नेत्री तथा सांसद, तहिना विकी यादव राजपा के नेता तथा सांसद। आइ तीनू गोटेसँ बातचीत करै छलै जे प्रदेश नंबर 2 में प्रदेश नंबर 2 के नाम की राखल जाय, एहि पर प्रस्ताव दर्ता भऽ चुकल छै। वास्तवमे कोन नाम ठीक भऽ सकै छै, उचित भऽ सकै छै एहि प्रदेशके लेल, एहि विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।